जतेक मिथिलावासी छथि, अमेरिका, इंग्लैंड, लंदन, फ्रांस, सौंसे हमर सबके छठि पर्व जे एखन बीतल रहए से बाबा सब विद्यापति के तऽ जानैत हेबनि? जनै छियनि तें जन्म। अच्छा, बाबा विद्यापति पर एकटा मैथिली मे फिल्म आबि रहल अइ, ई बुझल छलै? सुनने छलियै, लेकिन अच्छा, एकर पूरा सुनने छलियै। हँ, कन्फर्म नहि छै। अच्छा, ई मैथिली बाजऽ आबैया? हँ। किछु बजियौ ने, कोनो किछो, जेना पापासँ किछु मंगेबाक छै तऽ की कहबनि पापाके? पापाके मानि लिअ एखन अहाँके आइसक्रीम मंगेबाक अछि खायके, तऽ पापाके की कहबै? पापा, पापा, आइसक्रीम ला दियौ। अच्छा, आ मैथिलीसँ जते जुड़ल छै, यानी फिल्म इंडस्ट्री लऽ लिअ या जे भी छै, जेना मैथिली विद्यापति फिल्म आबि रहल छै, से बुझल छलै? हँ। की कतेक प्यार मिलतै देखबै? या मतलब एकटा हिंदी फिल्म आबै छै तकर जे आ जुनून रहै छै, अलग ढंग के रहै छै, लेकिन मैथिलीमे आबि रहल छै तऽ कते प्यार देल जेतै? बहुत अच्छा लागत हमरा सबके देखै। आ मैथिली बाजऽमे? हम मिथिला के छी। हम ओहि धरतीसँ छी जाहि धरती पर मैया जानकी जन्म लेलथि। हम ओहि धामसँ छी जाहि धामके प्रसिद्ध कवि विद्यापति हर जगह फेमस छथि, जे बड़का बड़का संस्था संगठन चलबै छथि मिथिला मैथिलीके नामसँ। लेकिन अगर भाषाके बात करी तऽ हुनका घरमे कतेक गोटे आ मैथिली बाजै छथिन? हुनकर बाल बच्चा मैथिली बाजै छथिन या हिंदी इंग्लिश बाजै छथिन? बस ई जानकारी लेबैके लेल मिथिला तक न्यूज अखन पहुँच गेलथि है मधुबनी रेलवे स्टेशन, आओर एतऽ यात्रीगण सब छथिन, सब मिथिलेके छथिन या आसपासके छथिन, तऽ जानब जे एतऽ जे बाहर रहि रहल छथिन हुनकर बाल बच्चा मैथिली बाजै छथिन या नहि बाजै छथिन। आ अहाँ सब कतऽ जा रहल छियै? हमसब दिल्ली, नई दिल्ली से एलहुँ हँ आओर एखन मधुबनी जा रहल छी। मधुबनी जा रहल छी आ मिथिलाके छी, आ कतेक गुमान अइ जे मिथिलासँ छी? बहुत हर्ष भऽ रहल अइ, बहुत हर्षोल्लास के साथ जे हमसब मैथिल ब्राह्मण छी आओर दिल्ली मे रहि कऽ हमर जतेक मिथिलावासी छथि, अमेरिका, इंग्लैंड, लंदन, फ्रांस, सौंसे हमर सबके छठि पर्व जे एखन बीतल रहए से बाबा सब विद्यापति के तऽ जानैत हेबनि? जनै छियनि तें जन्म। अच्छा, बाबा विद्यापति पर एकटा मैथिली मे फिल्म आबि रहल अइ, ई बुझल छलै? सुनने छलियै, लेकिन अच्छा, एकर पूरा सुनने छलियै। हँ, कन्फर्म नहि छै। अच्छा, ई सुनने छलियै तऽ ई बहुत हमरा सबके लेल जे गर्वान्वित। एकटा हिंदी सही। फिल्म आबै छै तऽ लोक बुझै छै, लेकिन मैथिली मे फिल्म आबै छै तऽ हमसब नहि बुझै छियै, जाहिके कारण हमर मैथिली इंडस्ट्री जे छै से आगाँ नहि बढ़ि रहल छै। अगर आगाँ बढ़तै तऽ हम हमरा अहाँके घरसँ जे कलाकार छथिन ओ निकलि कऽ उभरतै। हँ, नहि नहि, ई तऽ बहुत अथी हर्ष के बात। आ कते प्यार देबै मैथिली बहुत सपोर्ट विद्यापति? भेटतै, बहुत बहुत बहुत। बहुत सब। बहुत। हँ, अच्छा, घरमे बच्चा सब जे छै से मैथिली बाजै छै? सब बजैया। सिखबै छियै हँ, मैथिली? दिल्ली मे रहै छथि लेकिन सब बच्चा सब मैथिली बाजि रहल। की नाम अछि बौआ? हमर नाम वंश छै। वंश छै, वाह, बहुत नीक। कते क्लास मे पढ़ै छी बेटा? हम सेकंड क्लास मे पढ़ै छी। मैथिली बजनाइ नीक लागैया या हिंदी बजनाइ नीक लागैया? मैथिली। मैथिली। आ घरमे मम्मी सब संगे अहाँ मैथिली मे बाजै छियै कि हिंदी मे? हिंदी। हिंदी किया? घरमे मैथिली नहि बाजै छियै मम्मी संगे? नहि, हम बाहर बाजै छी। बाहर बाजै छियै। आ हिंदी मैथिली नीक लागैया तऽ घरमे मैथिली बाजऽ के छै। ठीक छै। ठीक। आ की बौआ, की नाम अइ? ई नहि मैथिली बजैया। ई नहि बाजैया? किया? नहि, एखन ई नहि बाजि रहल अछि, एखन 4 साल के छै। 4 साल के छै, लेकिन कोशिश करबै जे हँ, नहि नहि, मतलब सिखबैके मैथिली- प्रयास रखै छियै। बहुत नीक लागल जे हम पहिल आदमीसँ बात केलहुँ आ बच्चा मैथिली बजलै, तऽ ई सबसँ हमरा नीक लागल। आ कतऽ जा रहल छी भैया? हम तऽ एते के छियै। एतै के छै। मैथिली फिल्म विद्यापति आबि रहल है से बुझल छलै? हँ, बुझल। छलै? हँ। आ की घरमे मैथिली बाजै छै कि हिंदी? नहि, हमसब मैथिली बाजै छी, लेकिन बहुत आदमी बाहर जाइ छथिन तऽ कनि सोच साफ फिट फाट आ नहि नहि, अपन मैथिली बजनाइ जरूरी छै। हमसब अपने मैथिली बाजै छी, सबगोटा हमसब मैथिलीए मे बात करै छी। सब आदमी मैथिली। बच्चो के कोशिश करै छी, बच्चा तऽ सीखैया, बड़का नहि सीख रहल अइ। तऽ मैथिली मे बाजू अहूँ। मैथिली बाजऽ अबैया? की नाम अइ? हमर नाम अंश छै। अंश। मैथिली बाजै छियै? हँ, कोनो कभी कभी बोल। कभी कभी। किया नहि बाजै छियै? मैथिली बाजऽमे नीक नहि लागैया? लेकिन मैथिली हमर मातृभाषा अइ। हम मिथिलाके, अहाँ मिथिलाके छियै आ मैथिली मातृभाषा छै। आ संविधानमे बिहारमे बहुत भाषा, बिहारके कोनो एगो भाषा छैहे नहि, बिहारमे बहुत एहन भाषा छै, लेकिन बिहारके अतेको भाषामे अपन सबके मैथिली भाषा संविधानमे छै, तऽ ओहि भाषाके बाजैमे लाज किया? ओहि भाषासँ दिल्ली रहत, इंग्लैंड रहत, बम्बई रहत, कतहु रहत। मतलब शर्म नहीं आती, मतलब कोशिश करता हूँ तो बोली वाला समझता हूँ बस। आ देख सकै छियै जे एकटा बच्चा बहुत नीक बजलथि, आर हम ज्यादा करब, लेकिन मैथिली सीखऽके छै। हाँ, और मैथिली कोशिश अपन करता भाषा हूँ। एते मिठास सँ छै, पूरा रस भरल छै अपना मैथिली भाषा मे। तऽ अपन मैथिली भाषा, अपन मातृभाषा सिखबाक छै या नहि सिखबाक छै? सिखबाक छै। सिखबाक छै। आओर बहुत गोटे से हम जानब जे मैथिली आ ई सब जे छथिन भाषा कतेक बाजै छथिन, जे हमर संविधान मे हमर मैथिली भाषा है 8वीं अनुसूची मे, आओर ओ कतेक गोटे ओकरा बाजै छथि। एतऽ यंग लड़का सब छथि, हुनको सबसँ बात करब। भाईजी, भाईजी, भैया, भैया, किया भागि रहल छियै? आ कतऽ जा रहल छियै भाई? कतऽ जा रहल छियै? कतऽ जा रहल छियै? अबियौ ने, अबियौ ने, किया कतऽ जा रहल छियै? सिमरिया जा रहल छियै, सिमरिया। सिमरिया जा रहल छियै। एतै के छियै? हाँ, कतऽसँ? मधुबनी से। मधुबनीये से छियै। अच्छा, तहन तऽ अहाँ सब मैथिली बाजिते हेबै? हाँ, बाजै छियै। मैथिली बाजऽ मे नीक लागैया या हिन्दी बाजऽ मे? मैथिली बाजऽ मे। मैथिली बाजऽ मे नीक लागैया। आ मैथिली सँ जते जुड़ल छै, यानी फिल्म इंडस्ट्री लऽ लिअ या जे भी छै, जेना मैथिली विद्यापति फिल्म आबि रहल छै, से बुझल छलै? हाँ, हाँ। कि कतेक प्यार मिलतै देखबै? या मतलब एकटा हिन्दी फिल्म आबै छै तकर जे जुनून रहै छै अलग ढंग के रहै छै, लेकिन मैथिली मे आबि रहल छै तऽ कते प्यार देल जेतै? बहुत अच्छा लागत हमरा सबके देखै। आ मैथिली बाजऽ मे नीक हाँ। लागैया। आ कोशिश करब जे पेरेंट्स सब छथिन हुनका सबसँ बात करैके, आओर मैथिली कतेक ओ घरमे दै छथिन। एतऽ एकटा परिवार भेटलथि, एतऽ हिनका सबसँ बात करब। कतऽ जा रहल छी? गोड्डा जा रहल छी। गोड्डा। मैथिली घरमे बाजै छियै या हिन्दी? मैथिली बाजै छी। मैथिली बाजै छियै। बच्चा सबके मैथिली सिखेने छियै? किछु किछु तऽ सिखने छै, पूछि लियौ। की नाम है बौआ? शाश्वत। आ मैथिली बाजऽ आबैया? हाँ। किछु बजियौ ने, कोनो किछो, जेना पापासँ किछु मंगेबाक छै तऽ की कहबनि पापाके? पापाके मानि लिअ एखन अहाँके आइसक्रीम मंगेबाक अछि खायके, तऽ पापाके की कहबै? पापा, पापा आइसक्रीम ला दियौ। अच्छा अच्छा, पापा आइसक्रीम आनि देब। बाहर छथिन तऽ फोन करबै। आ मानि लिअ मम्मी गेलखिन हँ कतहु बाहर आओर अहाँके किछु बौआ बदमाशी कऽ देलखिन हँ, कम्प्लेन करऽके छै, मम्मीके केना फोन कऽ कहबै? मम्मी बौआ परेशान करै छै। वेरी गुड, बहुत सुन्दर। मैथिली बाजऽमे नीक लागैया या हिन्दी बाजऽमे? हिन्दी। हिन्दी किया? मैथिली किया नहि बाजऽ? अपन अहाँके मातृभाषा की अछि? अहाँके मातृभाषा की अछि, बुझल अइ? मैथिली। मैथिली। बिहारके कोनो भाषे नहि छै, आ बहुभाषीयमे मैथिली संविधानमे 8वीं अनुसूचीमे। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। आ जखन सेंट्रलमे हमरा सबके एते इज्जत भाषाके भेटल है, लेकिन देखै छियै आमतौर पर घरमे बच्चामे अहाँ सब मैथिली बाजैत रहियै कि? शुरूसँ हमर सबके मैथिली जे छै घरमे माँ पापाके अथिये छलनि, इंस्ट्रक्शने छलनि जे हम जखन मैथिली बाजै छी तऽ मैथिली बाज, हम हिन्दी बाजबो तऽ हिन्दी। आ चाची, पहिले तऽ सब मैथिलीये सब सिखबै छलियै घरमे, आब मैथिली घरमे लोक नहि सिखबै छै। हमसब बड्ड एकदम मैथिलीएमे सब धियापुताके सबके बजै छै। अच्छा, बाबा विद्यापति के तऽ सब आदमी जानिते छियै, मिथिला मैथिली जानिते छियै, आ ओहि पर जे छै से मैथिली फिल्म आबि रहल छै, बुझल छलै? नहि, एक्चुअली छै कि जे रहै छी बाहरमे तऽ इम्हरके बहुत सारा गतिविधि से परिचित नहि होइ छी। बुझा रहल है ई सब कमी छै मैथिली मे। मान लिअ मैथिली आदमी जे छी मिथिला के, अगर वएह मैथिली से अपडेट नहि छी तऽ ई कतौ ने कतौ लॉस छै मिथिला के। बिल्कुल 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 छै, बहुत लॉस छै। बिल्कुल छै। ओकर एकटा बहुत बड़का कारण छै जे आइ के डेट में इम्हर जे छै यदि सही से रोजगार धंधा होइ तऽ माइग्रेशन नहि होइ। मैथिली फिल्म अगर विद्यापति आबि रहल छै, अगर लोक मिथिला के लोक नहि बुझल छै तऽ अदर स्टेट के लोक केना बुझतै? बिल्कुल सही बात छै। और ई इंडस्ट्री में मिथिला इंडस्ट्री, मैथिली इंडस्ट्री कतौ ने कतौ आगाँ नहि बढ़ि पेतै। विद्यापति फिल्म जे आबि रहल छै एकर प्रचारो प्रसार तऽ मिथिले मे केवल छै, एहिसँ बाहर भऽ नहि रहल छै। एहिसँ बाहर हेतै तखन ने हमहूँ सब जानबै, हम तऽ बाहर रहि रहल छी। आब एकर प्रचार एकटा साधारण जे छै भागलपुर मे नहि है, जानबै कहाँ से? इहो बात छै। दोसर बात इहो बात छै, डिमांड सप्लाई के खेल छै, उम्हर ओकर मांग नहि छै तऽ लोग उम्हर जाइ नहि छै, सेहो बात छै। तऽ छै, ई सब दिक्कत छै। मैथिली बाजऽ मे नीक लागैया हिन्दी? नहि, मैथिली बाजऽ मे नीक लागै अछि, लेकिन ओते बढ़िआँ से बाजऽ नहि आबै अछि। की कोशिश की करबाक छै बच्चा सबके, मैथिली सिखेबाक छै कि नहि? नहि, सिखेबाक तऽ छै, सिखेनाइ जरूरी छै। चलू, एगो परिवार भेटलै जतऽ बच्चा दू लाइन जरूर मैथिली बजलथि है, आओर हिनकर कोशिश रहतनि जे मैथिली बाजथिन।